छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। एकटा कथा दऽ रहल छी भरदुतियाके, छोटेटाके कथा अइ ई। जे छै से अहाँके पुराणमे सँ लेलहुँ हँ कथा, से कथा अइ, से सुनू। एकटा दुनू भाय बहिन रहथिन बड्ड गरीब, बहुत गरीब रहै छै तऽ ब्राह्मणेके नाम अबै छै। दुनू भाय बहिन रहथिन बहुत निष्ठावान। माय बाप नहि रहनि, भायो जे रहथिन से बहुत गरीब रहथिन। भायके पास ई आस्था नहि रहनि जे बहिनके विवाह कराउ, तऽ कोना कोना कऽ कऽ, कहुना कहुना कऽ कऽ, बाप माय मरि गेल रहनि, कहुना कहुना कऽ कऽ भायके बहिनके विवाह करा देलथि। विवाह तऽ करा देलथि, बहिन जे गेलथि ससुरा, बड़ा चण्डाल चौखरी घर रहनि। ताहि दिनके लोकसभ कनि बेसी अरमेठल रहथिन, कनि बेसी बात बनाबयवला, बेसी करयवला। बहिनके बड़ा कष्ट दैन, तऽ भायके नहि बतबथिन। आब नहि फोन छै, तहिया तऽ लोकके फोनो नहि रहै छलै। बरसो बरसो बीत जाइ छलैए भाय लगमे बहिनसँ भेँट कयला। माय बाप रहबे नहि करै, गरीब रहथिन। एकटा गाय रहनि, गाय रहनि एकटा भायके। ओहि गायके अपन दूध दुहथिन, अपन खयबो पीबो करथिन आ ओहिमे बेच बिकिन करथिन। गायके दूध रहनि, करथिन। कनाइ अइ कथा सुनि कऽ। बहिन कहियो नहि कहनि भायके जे हमरा बड़ा कष्ट दैए सासु, बहुत कष्टदायक रहथिन, बहुत कष्टदायक, बड़ा कष्ट। भायके एकटा घरो नहि रहयके रहनि, ओहिना फूस फासके घर रहनि। आब भरदुतियाके अहिना दिन अयलै। आब भायके होय जे बहिन लए हम कथी लऽ जाउ आ कथी नहि लऽ जाउ, की करू आ की नहि करू, कथी बनाउ, कथी कथी लऽ जाउ। भायके किछो आस्था नहि रहनि। देखियौ, बहिनके कतेक प्रेम रहनि, भायके किछु आस्था नहि रहनि। आब कथी लऽ कऽ जाउ, कथी लऽ कऽ जाउ? भरदुतिया आबि गेलै, भरदुतिया आबि गेलै, कोन उपाय करू? केना कऽ कऽ बहिन लगमे जायब जे हमर बहिन बूझत जे हमर भाय आयल हँ? बहिनो रास्ता देखैत आ बहिनके ससुराके लोक धिरबै जे तोहर भाय अयतौ तऽ तोरा भायके हम जहर दऽ कऽ मारि देबौ। तोहर भाय दहेज नहि देलक हँ, तोहर भाय किछु नहि देलक हँ, तऽ हम मारि देबौ तोरा भायके। तऽ बहिनके होइ हमर भाय नहि आबय, आ भायके होइ कखन हम बहिन लग पहुँची। कहुना कऽ कऽ जे हम बहिन लग केना कऽ कऽ जायब? एकेटा भाय, एकेटा बहिन रहए। की केलक? भायके जे गाय रहै से बेच देलक आ गाय बेच कऽ बहिनके लेल साड़ी कपड़ा कीन लेलक। कहलक बहिन रहत तऽ सभचीज भऽ जायत। गाय बेच कऽ साड़ी कपड़ा सभ कीन लेलक आ चलि गेल बहिन लगमे। जाइ छी, मिठाइ लऽ लेलक, साड़ी कपड़ा सभ लऽ लेलक आ 50 टा रुपैआ, 100 रुपैआ जे रहै से लऽ कऽ चलि गेल भाय। बहिनके भगवान मनाबै जे आइ हमर भाय नहि आबय। साउस जे खीर बनेलकै, ओहिमे जहर धऽ देलकै। कहलखिन कि जे आइ तोहर भाय अयतौ तऽ आइ मारि देबौ तोरा भायके। देखियौ, बहिनके सत्य केहन होइ छै आ केहन यमराज बचा देलखिन हुनका भायके, से सुनू। की केलखिन हँ? अपन कहलखिन ठीके छै, जहर दऽ देलकै तऽ दुनू भाय बहिनी खा लेब। बहिनके सन्तान नहि रहनि एकोटा भेल, पतिके सुखे नहि प्राप्त नहि रहनि, हुनका सन्तानो नहि रहनि भेल। कहलखिन दुनू भाय बहिनी कोनो हालतमे खा लेब। की केलखिन? भाय गेलियै, साड़ी कपड़ा सब पहिर कऽ बहिन नीकसँ ओरिया कऽ, ठाँव चौका कऽ कऽ, आङ्गन गायके नीप, गायके गोबरसँ नीप कऽ, ठाँव चौका कऽ कऽ आ की केलक बहिन? भैया दूज भैयाके कऽ देलक आ खायके रहै मिठाइ तिठाइ सब देलकै। भैया, ई कतऽसँ लेलऽ? तऽ गाय बेच देली। कि बहिन खूब जोरसँ चिचिया लगलै। जे देने रहै से सब सास सब लऽ लेलकै। खीर जे रहै से भायके लेल लेलै। की केलखिन? ओहि खीरमे सँ भायके कटोरामे रहै धऽ देने जहर, ओहि खीरमे सँ आधा खीर भायके खुआ देलखिन, आधा खीर अपने खा लेलखिन। खा लेलखिन जे मरब तऽ दुनू भाय बहिनी मरब, असगर नहि मरब। भायके केना हम मरऽ देब अपना सामनेमे? आ भाय हमरा देखत मरैत तऽ हमर भाय ओहिना मरि जायत। भायोके दऽ देलखिन, अपनो दऽ देलखिन। दुनू भाय बहिनी खीर खा लेलखिन, खा लेलखिन। मोन घूमऽ लगलनि, दुनूके मुँहमे सँ लेर पोटा निकलऽ लगलनि। यमराज जे छथिन से मन्त्र पढ़ि कऽ की रहथिन खोल, यमराज जे छथिन से कहै छथिन, बाप रे बाप, आइ तऽ भैया दूज छै, एकरा ससुराके लोक ओकरा खीरमे जहर धऽ देलकैए, अकाल मृत्यु दुनूके भऽ जेतै। दुनू भाय बहिनके एतेक प्रेम छै जे भाय बहिनके प्रेमसँ हम विभोर भऽ गेली। जेना हमरा यमीमे आ हमरामे प्रेम अइ, जेना कृष्ण सुभद्रामे प्रेम छै, से भाय बहिनके प्रेम देखि कऽ हम विभोर भऽ गेली। हे कृष्ण, अकाल मृत्यु छै, एकरा दुनूके मरयके एखन टाइम नहि छै। कहलखिन अकाल मृत्यु मरऽवला छै तऽ अहाँ की करियौन? हुनका दुनूके बचा दियौन। की केलखिन हँ? भायके बहिनके यमराज ऊपरसँ साक्षात बूढ़के रूप एकटा धारण कऽ कऽ एलखिन हँ आ कहै छथिन हुनका सासके जे ई दुनू कैला सुतल छियै ने भाय बहिन आइ तऽ भैया दूज छै। कहलखिन हँ कि पता नहि खीर खेलकै मरि गेलैए। कहलखिन हँ खीरमे तोँ सब कथी धऽ देलही यऽ? कहलखिन नहि किछु धेलियै। भाय बहिनके अथाह प्रेम। कहलखिन एकरा भाय बहिनके एतेक अथाह प्रेम छै आ तोँ की कऽ देलही? एकटा गङ्गाजल लाउ। गङ्गाजलमे तुलसी पात धऽ कऽ आ की केलखिन यमराज कृष्णके नामसँ, सुभद्राके नामसँ, कृष्ण सुभद्राके नामसँ, यमी यमराजके नामसँ ओ जल देलखिन हँ आ दुनू भाय बहिनके पिया देलखिन हँ। आ पिया कऽ दुनू सीताराम कहि कऽ जगलैए। कहलखिन आँय, हम केना बचि गेली? खीरमे तऽ जहर छलै। आब साउस सब ओकर एकदम कल जोड़ि कऽ ठाढ़ भऽ गेलैए कि जे तोँ सम्पत्तिके लेल ओकरा भाय बहिनके मारै छलिहन हँ, एहन पुतहु तोरा संसारमे नहि भेटतौ। भाय बहिनके अथाह प्रेमसँ ई दुनू जीवित भऽ गेलैए। आइके दिनसँ जे भैया दूज करत, एहि मन्त्र पढ़त, यमी न यमुना नतै छी जमुनाके, हम नतै छी भायके, हमरा भायके आयु बढ़ै, यश बढ़ै, कृति बढ़ै, श्रापसँ मुक्ति भेटै, आयु बढ़े, नमस्ते नमस्ते कहि कऽ ई मन्त्र पढ़ि कऽ जे भैया दूज करत, भायके हाथ पूजत, तिलक लगायत, ओकरा कोनो अकाल मृत्यु नहि हेतै। ई कहि कऽ यमराज चलि गेलखिन हँ आ सब सास पुतहु सब सब एक भऽ गेलखिन हँ। भाय बहिनके प्रेमसँ भगवानो पिघलि गेलखिन हँ। आ एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।